प्रणाम सब गोटे के, हम अंजू मिश्रा आइ अहाँ सबके बीच शिवरात्रिके महत्व और जानकारी लऽ कऽ एलहुँ हँ। तऽ चलू सब गोटा सुनै जाइ जाउ। लास्टमे हम शिवरात्रिके कथा भी सुनायब। तऽ चलू सब गोटा सुनै जाइ जाउ। महाशिवरात्रि व्रतक बहुत बहुत शुभकामना सब गोटे के। महाशिवरात्रि व्रत कहिया छी, मुहूर्त की छै, पारण कहिया अछि से जानब। फाल्गुन मास के कृष्ण पक्ष में चतुर्थी तिथि के महाशिवरात्रि व्रत मनायल जाइत अछि। मिथिला में ई व्रत नित्य व्रत जकाँ करैत छथि। बहुत ठाम मंदिर में चारू पहर पूजा अर्चना होइत अछि। दूध, दही, घी और मौध सँ शिवलिंग के अभिषेक होइत अछि। नाच गाना और जागरण के विधान अछि। बूढ़ पुरान के कथनानुसार शिवसँ बढ़िकऽ कोनो देवता नहि, अश्वमेघ यज्ञसँ बढ़िकऽ कोनो यज्ञ नहि और महाशिवरात्रि व्रतसँ बढ़िकऽ कोनो व्रत नहि होइत अछि। मिथिलाके मान्यता अछि जे ई व्रत शिव पार्वतीके विवाहके उपलक्ष्यमे ई व्रत करैत छथि। इहो सुनबामे आबैत अछि जे आइके दिन ओ शिवलिंगके रूपमे अभिभूत भेलाह और आइके दिन विषपान सेहो केलथि। एहि सबके उपलक्ष्यमे ई व्रत होइत अछि। आइके दिन जे व्रत करैत छथि हुनका पर शिवजी प्रसन्न होइत छथिन। ई व्रत केनहार सब प्रातः काल नित्य क्रिया से निवृत्त भऽ व्रत के संकल्प लऽ कऽ करै छथि। एहि व्रत के प्रसाद मे बैर के विशेष महत्व अछि। मिथिला मे भरि दिन उपवास कऽ के साँझ मे भोजन करैत छथि और बहुत लोक दिन भरि उपवास कऽ साँझ मे विशेष पूजा अर्चना कऽ कऽ रातिमे जागरण करैत छथि और कथा सुनैत छथि। तऽ चलू जानै छी कहिया छियै। महाशिवरात्रि व्रत 1 मार्च दिन मंगलवारके पड़ि रहल अछि। चतुर्थी तिथिके प्रारंभ 28 फरवरी 2022 के दिनमे 3:16 पर पड़ि रहल अछि आ चतुर्दशी तिथिके समाप्त 1 मार्च 2022 के 1 बजे समाप्त भऽ रहल अछि। तऽ चलू हमरा जानकारीमे एतबे अछि। आब कथा सुनै छी। एक दिन कैलाश शिखर पर बैसल भगवान शंकर सँ माता पार्वती जिज्ञासा केलखिन जे हे महादेव, एहन कोन व्रत आ तपस्या छैक जाहि सँ अहाँ लोकनिक दर्शन दैत छियैक? तखन शंकर जी हुनका कहला पर फाल्गुन मास के कृष्ण पक्ष के चतुर्थी तिथि के राति के शिवरात्रि कहल जाइत अछि। ओहिसँ एक दिन पूर्व त्रयोदशी के स्नान कऽ एकभुक्त कऽ प्रातः काल उपवास करैत छथि आ अपन आंगन या शिवलिंग मे हमरा पंचगव्य से स्नान करा विधिवत पूजा कऽ नाच गान गाजा बाजा के संग रात्रि जागरण करैत छथि आ कथा सुनैत छथि, तिनका सबके हम मनवांछित फल दैत छियै। पुनः माता पार्वती जिज्ञासा केलखिन जे हे महादेव, शिवरात्रि व्रत सबसँ पहिने के केलक? तखन महादेव उत्तर देलखिन जे प्राचीन काल मे काशी मे एकटा मृगारी नामक घोर पापी व्याधा अपन परिवार संग वास करैत छल। ओ देखबा मे कारी भुजंग, लाल लाल करजनी सन आँखि। ओकर केशक रंग भूरा छलै। ओ नित्य धनुष बाण लऽ कऽ यमराज जकाँ मृगा, जंगली सुअर और अन्य पशु सभ के शिकार करैत छल आ ताहि सँ अपन परिवार के भरण पोषण करैत छल। ओकरा डरे जंगल के सब पशु थर-थर कँपैत छल। एक दिन ओ जंगल मे मृगारी शिकार मे गेल। भरि दिन घुमैत रहि गेल। ओकरा कोनो शिकार नहि भेटलै। बिन शिकार के ओ यदि घर अबितए तऽ अपन परिवार से ओ फटकार सुनितए। तै सोचि कऽ ओ जंगले मे दर-दर घूमऽ लागल शिकार के चिंता मे। ओकरा पते नहि चललै कि कखन साँझ भऽ गेलै और कखन राति भऽ गेलै। तहन ओ निश्चय केलक जे एहि घोर अन्हार मे जखन रास्ता नहि सुझाइत अछि तखन एहि ठाम कोनो गाछ पर चढ़ि कऽ राति बिताबी। संयोग से ओ गाछ पर जे चढ़ल छल ओ बेलक गाछ छलै। ओहि गाछक नीचा मे एकटा शिवलिंग के प्रतिमा सेहो छलै। ओकर पाएर लगलासँ अनायास किछु बेलपत्र शिवलिंग पर खसल। तखन जाहि दिन ओ तकैत छलै ताहि दिस किछु डारि पात तोड़ि-तोड़ि कऽ नीचाँ खसय लगलै। ताहूसँ किछु बेलपत्र शिवलिंग पर पड़लैक। एहि तरहेँ ओकरासँ अनजानेमे भरि दिन उपवास आ रात्रि जागरण आर शिवलिंग पर बेलपत्र चढ़ौनाइ भऽ गेलै। ई ओकरा लेल पुण्यदायक भऽ गेलै। ओकर आयु 100 वर्ष रहै। जखन ओकर अंत समय एलै तऽ यमराज दंड-पाश लऽ कऽ अपन दूत सभकेँ पठेलखिन। एतय शिवदूत सभ व्याधा केँ घेरि कऽ रखने छलाह। ओकरा सभकेँ यमदूत सँ बाताबातीक संग हाथापाई भऽ गेलै। अंतमे यमदूत सभ जा शिवदूत द्वारा कर्तव्यमे बाधा पहुँचेबाक, अपमान करबाक शिकायत यमराज लग जा कऽ केलक। ओ बाजल जे पृथ्वी पर सभठाम अहाँक अवहेलना भऽ रहल अछि। ओहिठाम कतौ शिवजी तऽ कतौ विष्णु आओर कतौ ब्रह्मा के जूति चलैत छनि। तेँ हेतु अहाँक आज्ञासँ हम कतौ गेनाइ उचित नहि समझैत छी। हम सभ ओहि पापी के व्याधा के शिवदूत सभके कारण अहाँक हम आज्ञा पूरा नहि कऽ सकलहुँ। तेँ अहाँ फरिया लिअ जे मृत्युलोकमे अहाँक शासन चलत कि शिवदूतक। यमराज ई बात सुनि कऽ क्रोधे काँपय लागल। तुरत महींस पर चढ़ि कऽ दंडपाश लऽ झामर लेने शिवजी के ओतय कैलाश पहुँचलाह। ओहिठाम पहुँचला पर नंदी द्वारा शिवजी केँ अपन पहुँचबाक सूचना देलखिन। तखन शिवजी यमराज केँ बजा अपन समक्ष दक्षिण दिस बैसेलखिन। तखन यमराज शिवजी के स्तुति कऽ अपन अयबाक तात्पर्य शुरू केलखिन। तखन शिवजी कहि सुनेलखिन जे केना मृगारी अपन कोना भूखल रहल, कोना बेलपत्र सँ पूजा केलक। तेँ अपना इच्छासँ दू पहर धरि संसारमे व्याधाक राज्य रहतैक। ताहि पर यमराज कहलनि, एहन महापापी केँ अहाँ वरदान दऽ देलियै तऽ हमरा सांसारिक चिंता केनाइ व्यर्थ अछि। पृथ्वी पर जाबत सूर्य चन्द्रमा रहतै ताबत धरि ओकरा राज्य करऽ दियौ। तहन शिवजी कहलखिन, ई सत्य अछि जे अहाँसँ लोक भयभीत होइए। लेकिन जे हमर पूजा, विष्णु पूजा आओर ब्रह्मा के पूजा करत तकरा छोड़ि कऽ अहाँ आन लोकक शासन करू। ई सुनि यमराज यमपुरी चलि गेलाह। तखन मृगारी व्याधा के पृथ्वी पर राज करक हेतु राजवंश मे जन्म भेलै। सभ भैयाक भैयारी मे सर्वश्रेष्ठ भऽ जन्म लेलक। पिता के मृत्यु के बाद गद्दी पर बैसल। ओकरा पूर्व जन्मक वृत्तांत स्मरण भऽ एलै। तेँ ओ आदेश देलनि जे सभ कियो शिवरात्रि के व्रत करै जाइ जाउ। एहि तरहेँ हुनका निमित्त असंख्य शिव व्रतक फल भेटल। ओ ओकरा फलदायक भेलै। तखन ओकरा आयु शेष भेला पर ओ व्याधिग्रस्त भऽ मृत्यु के शय्या पर मूर्छित भऽ 4 दिन तक पड़ल रहल। पुनः शिवजी के गण ओकरा रक्षा करैत रहल। तहन यमराज ओकरा पूर्व जन्मक बात स्मरण भऽ क्रोधित भऽ हजारो यमदूत के पठौलखिन, किन्तु फेर ओ पराजित भऽ यमपुरी घुरि आयल। तखन यमराज क्षुब्ध भऽ चित्रगुप्त के पुछलखिन जे आखिर एहि बेर ओ पापी फेर बचि गेल। कोन एहन पुण्य केलक जे हमर जूति नहि चलैए। तहन चित्रगुप्त हुनका बुझेलखिन जे ओ व्याधा बुधियारी से हजारो गोटा सँ शिवरात्रि के व्रत करौलक, तेँ ओकरा फल 1000 गुना बढ़ि गेलै। ओकरा चिंता केनाइ अहाँ छोड़ि दियौ। चित्रगुप्त के वचन सुनि यमराज क्षुब्ध भऽ गेलाह। ई सभ देवता मे सर्वश्रेष्ठ शिवजी के विरुद्ध हमर की चलि सकैत अछि। एहि तरहेँ शिवरात्रिक व्रत कयला सँ ओ मृगारी राजा भऽ राज्य करय लागल। ई कहि शिवजी पार्वती जीके कहलखिन, शिवरात्रि व्रत केनिहार हमरा कृपासँ धन धान्य विद्या कीर्ति यश सब प्राप्त होइ छै ओकरा। ओ हमर संदिग्धमे रहैत यऽ। तऽ इएह छल कथा। अब कथा आगे मिलै छी फिर अगला वीडियोमे। ताबत तक जय मिथिला, जय मैथिली।